कैसा जमाना आ गया, किस पर लोग आज विश्वास करेगा? आए जब हम परदेश गए थे तो अपना पत्नी को ससुराल में छोड़ दिए, जे मेरा सार मेरा सरोजनी उसको देखभाल करेगा बढ़िया जगह। काहे कि हमरा घर पर रहेगा तो बेचारी किसको मुंह देखेगा, केकरा संगे हंसेगा, केकरा संगे बजेगा, आ ताहि दुआरे ससुराल में छोड़ दिए। आ से ससुराल के लोग कैसा निदर्दा बेदर्दा है जे हमको पत्नी के मार पीट के बेला दिया है। आय इनको शर्म विचार आया आय कि उसका लैहर है, उसका वहाँ बाप है, वहाँ जो है माँ है, भाई है, भौजाई है, उसका हक अधिकार नहीं है, वहाँ पर हक अधिकार नहीं है, उसको काहे मार के बेला दिया? ताहि दुआरे हम ई बात सुने हैं तो चट्टे गाड़ी धो के आ तब रवाना हुए हैं। देखते हैं जा करके कि आखिर क्या बात हुआ जो मेरे पत्नी को मारा हुआ। हमर बेटी कहाँ चलि गेलै, नहि चलि गेलै, कोनो पता नहि चललै। आ, ई सबटा ई मौगी आ ई छौड़ा केलक हन। आ, हमर बस नहि चलै दैया कखनो, हमर बस नहि चलै। कहलियै शांति से कोनो बात हेतै, तैयो एकरा मारि पीट के बेला देलकै। आ, कथी शांति से बात होते, कथी शांति से बात होते है? रे आँय? रे, ओना धरफड़ेला से काज होइ है? तऽ कथी करती ओकरा? जकरा कमाई पर है तकरा तू कमाई छ? हां, दै छ कमा के घर में की? हैं, ओ एक दिन ने, 2 दिन ने, 10 दिन ने, 15 दिन, 6 महीना से बैठ के खाइ छल, करी फकट में खाती में अनाज बिकाई है। अरे बुझलिए। मिले है? 6 महीना से छै एतऽ। आँय, लेकिन कोनो बात होय तऽ आस्ते से ने होय। कोनो अगर- आस्ती उस्ती कुछ नहीं। जब तक कुमार छले तब तक रखने छलिए, आ बियाह शादी कर दिले, ओकरा घर वाला भऽ गेलै, सास ससुर भेलै, अपना घर रहते कि यहाँ पर नैहरा में देहरी लिपते भाई भाई जाके? अब तू सब जे मार के भगा देली हमरा बेटी के, हाँ। अगर पहुनमा सोचते तऽ उ की कहते? कथी कहते? मार के ने भगावे तो ओकरा आरती उतारते हाँ। भोरे साँझ। ओते आरती एकरा उतारते। ओ परवा रहते ने मेहमानवा के, त छोड़ के जेबे ने करता ने, मार के ता भगैते। एक नंबर के नेमहनमा कुत्ता कमीना है, निर्लज है। फेर एहन बात क्या बात? सही बात है कनिया हम। किया नहीं बोलबै? ए कहाँ दुना आबै है, नेमहनमा के कुछ नहीं बोलते। जकरा कमाई पड़े तकरा पता चले है। देखी बौआ, अपना तऽ देह हिलाबे नहीं है। जे भेलै से भेलै, ओहि बात के विषय जो कतऽ गेलो बहिन, ओहि बहिन के खोजै कतो जाए, मर जा कर जा, बियाह शादी कर दिले पर जानते ओकर घर वाला। बुझी आइ कतऽ रे हमर होतै? नाति गेल या- होतै, ससुरारि गेल होतै, छोट कतऽ? छिन हमर नाति या आइ कहाँ हेतै, भटकैत नहि हेतै? हमरा माया आबैया, कतऽ गेल नहि गेल, हम पूरा गाँव खोजलहुँ, कतौ नहि भेटल हमरा। मिलले नहीं, मिलले कतौ मर जाओ, डूब कर जाओ, हमरा से मतलब सबटा नहीं। बुढ़वे के क्याल धर हाँ। है। जब तू जानला लड़का ओहन टाइप के है कन, कोरिया कोन छल्ला है कन, त कला ओहन से बियाह करा देला। लोग घर दुआर नीक दन देख के कि बेटी हमरा रसे बसे। अरे कोढ़िया कहाँ है, उ तऽ गेले छलै कमाइए लए ने गेल छलै। कमाए लगल छलै त कमाए लगल छलै त यहाँ पर छोड़ देते कि लोग अपना घर दुआर छोड़ के चाहिए। लोग अपना ला सोचे है, दिन खाए तो रात झोके, रात खाए तो दिन झोके, आ कहाँ दूर बेटी के नाच के दक बना बना के खाए आ पेट ना के कुछ मन लोग। एता के घर घरारी लिख देते, बेटिया नाती के नाम से, दामाद के नाम से लिख दिए। हमर हमरा तऽ कुछो कोनो नहि। मजरे नहि, हमर तऽ एहि घरमे कोनो मजरे नहि। चुपचाप खाना मिले आ फकट के खा पड़ल रहा आ ज्यादा दिमाग नहीं लगावा, अरे तो जता बेटी के हमरा लगा तऽ डर होइया। जाओ साथे निकल जा। हमरा डर होइया ओहि पहुनमा के लेल, पहुनमा जे सुनतै एहि तरह के बात तऽ पहुनमा के ऊपर की बीततै आँय, की सोचतै पहुनमा आँय? हमरा अरे तऽ बात के पहुनमा डर जे लागै। सोचे गो जे सोचते, हमरा से कोनो मतलब नहीं। अच्छा। चल चलू। दिमाग खराब के बुझक तऽ बुझक, एको बेर हमर बात मोजर केलकै? आउ पाहुना, दिखाबै छी अहाँके कनिया कतऽ बैठ के कानै है। अरे हम पेठिया से अबै छलियै आ देखले दुनू माय बेटा के खूब हुकुर हुकुर के कानत वहाँ पर, देख के तऽ हमरा एते माया लागल, कुछ कहने के पूछे नहीं। तो कैसा कैसा इंसान है का आए, वो रात में मेरी बीवी कहाँ जाएगी, वो छोटा बच्चा कहाँ जाएगा आए? आ केना कैसे निकाल मारल दिया गेलै घर से बच्चा? बाहर? हैया देखो, हैया हैया हैया। सुना ला। मारा है तुमको माँ मामी? रुको तो, रुको तो, किसका फोन आ गया? ए गा है ने भाने लो उठना, बाप रे बाप रे बाप रे नभाने लो। अरे क्या हुआ था, क्या हुआ था तुमको मार के बेला दिया अंगना से? क्या हुआ था, बोलो। अहाँ तऽ हमरा छोड़ि के चलि गेली नैहरा में, आँय? सबके ताना सुनि सुनि के हमरा रोए पड़ै छलक। अगल बगल के लोग सब कहै छलै ससुरा में सब मरि गेल हौ जाते छै, आ अगल बगल के लोग तऽ कहबे करते रहे, भौजियो मार ताना मारे छलक। अरे परदेश जाने से पहले हम जो है वहाँ जाके दे आए, ये तुम्हारा भौजाई, तुम्हारा भाई, तुम्हारा पापा देखेगा बनिया जाका आए, तब ना हम परदेश गए थे, किसी को जिम्मेदारी दे के ना गए थे। हाँ आए, कौन सा बात हुआ रे तुमको जो है बेला दिया घर से बाहर मार पीट के? कौन सा बात हुआ? ने बताई ने। कथी बात होते कोई क्या एते एते दिन कहि रहले छो छो महीना रहते नैहरा में अपना घर नहीं है खाए पिए के अवस्था जता रहे है। पाहुन देखू, एहि चीजसँ इएह सीख भेल अहाँ सबके, अकल आ जाके चाही। नूने रोटी खाओ मगर परिवारके अपना साथमे रखू, बच्चाके अपना साथमे रखू। छोड़ देलियै सार सरोजनी के भरोसे, ससुर के भरोसे, आ देखियौ अभी अहाँके घरवाली तब भटकै छल। सही बात कहते हैं मनसुखा जी, सही बात आप कहते हैं। जाके कहियौ गन। हमको जो है अपने घर पर रखना चाहिए अपना परिवार को। हाँ, तो नूने रोटी खाओ माय मगर बाप घर कते पर दिन रखू। रखते हो मनसुखा भैया? जब तक कुमार चले जब तक न रखे लोग के माय बाप। अरे तो उसी शादी ब्याह हो जाए दुका बाल बच्चा दे तो माय बाप रखता है। हाँ? उस समय कह देना चाहिए ना जो हम इतना दिन नहीं रखेंगे। हाँ, के नहीं सोचे, दिमाग उमाग नहीं है। हाँ? चलो चलो, हम हम अपने नहीं जो है बेइज्जती करेंगे सार को और सरोजनी को और ससुर जी को। क्या समझ लिया वो? मेरा ससुर नहीं है, तुम्हारा वहाँ नैहर नहीं है, तुम्हारा अधिकार खत्म हो गया है? हमर बियाह हो गेलै ना तऽ हमर अधिकार खत्म हो गेलै। माय बाप रखे 2 दिन से मनसुखा 4 जी, दिन। आप मेरे साथ चलिए। हाँ, नहीं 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 नहीं, हम जायब तऽ आओर बात बढ़ि जेतै। हमरा देखतै ने तऽ हमरा देखते मात्र आओर तमसा जेतै। अरे छाका भाती बंद भेल हमरा तऽ हमर दियाद है ना, कट्टर दुश्मन है, दुश्मन। अरे आप समाज का लोग हुए, आप लोग थूक दीजिएगा ना। ना बुरा ना, बात कहिएगा समाज में ना उसको। रहती तो छेलै दियाद थी अपन कचकत्ता दियाद। अच्छा ठीक है, दुश्मनी आप चलै नहीं है। जाएगा तो कोनो बात नहीं। हमारे अरे तो चलो, और तमसा चलो जेतै, जाउ। अखने हम बेइज्जती कर देते हैं। वो क्या समझ लिया है? अपने आप को क्या हम समझता तऽ है? नून रोटी खैती ना, ससुरे में रहती से नीक रही। चिंता से नींद नहीं होइया हमरा। हमर बेटी घर से निकलि गेल आ हमरा नींद नहीं होइया। घड़ी घड़ी बेटी के याद आबैया। कतऽ हेतै हमर बेटी एहि राति बिराति के, कहाँ हेतै नहीं हेतै कि समझ में नहीं आबैया। साथ में हमर नाइतो छै, छोट बच्चा के लऽ कऽ हमर बेटी कोना हेतै, कोन हाल में हेतै। आ हमर बेटा पुतहु तेहन कसाई भऽ गेलै, एको बेर दया मरेग नहि होइ छै कि जाके देखिए कनी। आय, ससुर जी कहाँ है? पाहुन क्या आप लोगों को जो है कहाँ है? मत बोलिए, क्या मन में बात है बोलिए। एलियै एलियै पाहुन। जब जिम्मेदारी दे के हम गए थे कि हमारा परिवार को आप लोग देखते रहिएगा, हैं? बाबू गए गए एकरा की भाई भौजाई बात कहि देलको या कुछ कहबे केलको, ताहि खातिर घर छोड़ के अरे पूरा काहे चलि गेलै। बात कहेगा? हैं? भाव भौजाई से काहे बात कहेगा? काहे नहीं इसका बात लहरा नहीं कहेगा? है। ए, काहे नहीं बात कहेगा? क्या है यहाँ सरकारी खराती भी बटाता है? क्या है? क्या है? है? हैं? इसका लहर नहीं है। शादी की इसका है घर नहीं यार, है यहाँ पर। बाल बच्चा जन्मा है तो आप रखिएगा कि हम रखेंगे? हम सारा खींचे हुए जिंदगी भर का सारा सुख हाँ? खोजिएगा आप, अब भोगेंगे हम। ये तो हम इसलिए यहाँ छोड़ दिए थे कि हम परदेश गए थे। परदेश गए तो इसको भी लेकर जाते। हाँ? इतना इतना दिन रहिएगा परदेश में, बाल बच्चा को परिवार को छोड़ के तो कौन अच्छा रखेगा? पहले ये बताए, हाँ, चल। लहरा आदमी काहे रहता है? दिमाग नहीं खराब करा तू। हाँ? बौआ, हो हल्ला नहीं करा, हो हल्ला लहरा नहीं के करा। लोग ओ हल्ला कितने ना रहता का है? चुपचाप यहाँ से चल कमा जा। के खिलावे के बाल बच्चा के औकात नहीं है, बहू के औकात नहीं, खाली बियाह कर लेलियै, हाँ, सेहनता पूरा भ गेलै आ परदेश चल गेलियै मौगी के छोड़ के। अरे छोड़े थे, अरे छोड़े थे इसीलिए कि मेरे घर पर कोई देखने वाला इसको नहीं था। हैं? ये बेचारी किसको मुंह देखता, इसीलिए हम लैला में छोड़ दिए कि यहाँ पर इसका भाव है, भौजाई है, बाबूजी है, उसको देखभाल करेगा, तब हम छोड़ दिए थे। अहाँ के भोजन भ गेल, आब अहाँ आइए ना, अपना परिवार के अपना संग में रखू, हम सब ले रखब। हाँ हाँ, हम ले जाएंगे अपना परिवार को। हमको तो पहले ही इस बात करना चाहिए, लेकिन बाबूजा के बाद ही ठेसका लगने के बाद हमको पता लगा है कि इंसान कैसा कैसा इंसान सब है। पाहुन अब देखो पता लगा हमको। हो हल्ला नहीं करू, नहीं करू हो हल्ला, कथी ला हल्ला फसाद करब अहाँ? आँय? अरे बाबूजी एहिमे सोलहनी गलती यहाँ के ये। आँय? हाँ तो गलती तो मेरा है ही। बियाह शादी के लिए तो ये अपना परिवार के अपना साथ नहीं रखबै? आँय? अरे अब नहीं यार, चलू, अब हम नहीं रहब एतऽ, चलू। नहीं यार, क्या दिन का? अरे हाँ, क्या जो। दिन का? बोलो बाबू। फिर दोबारा कहियो हमरा हम दरवाजा नहीं पर नहीं कहियो, आवे। अब कहियो, कोई अब और कहियो। मर्जेंसी रहतो तब तू नहीं अइहे। आएंगे, अब कोनो ना काम मेरी होती परिवार हालत आएगी ना हम आएंगे। आएंगे। हाँ नहीं आवे के कोनो जरूरत समझा कि नहीं? ठीक है बाबू, जा चल, बाबूजी दुश्मन छलियो ना, आज के बाद वह रिश्ता खत्म हो गया, समझिए। देखियो पाहुन, देखियो, बुझिए कि वहाँ कोई दमादे नहीं है ना कोई बेटी गलती है। अपन एक्सेप्ट नहीं करे, रिश्ता खत्म करे। देखियो पाहुन, निकम्मा एहिमे गलती अहें के ये। आँय, अहाँ जब परिवार के लिए तो परिवार के अपना जगह नहीं रखबै यौ। आँय, नैहर में कते दिन अहाँ छोड़ के जेबै? तो पहले अरे ये बड ना कह देलक अहाँके बेटा या पुतहु, आँय? अरे अरे ये बाप रे, जमाना हम सब संभाल- पालन करबै यौ। अरे हम तऽ कहले 2 दिन रहता, 4 दिन रहता, 10 दिन रहता, चलि जेतै। हमरा की पता 6 6 महीना साल साल भरि अच्छा ठीक है साला साहब, हमरे से चल। गलती भऽ एहि गेल। बच्चा के देखियो। हाँ, हमरे बुझे के चाही। जब एहि अपना बच्चा परिवार के के साथ मुंह बनाओ। कान देख के अहाँके माया नहि आबैया। अखन धैनाल घुरे कन गाँव गाँव जाओ बाबूजी जाओ, भऽ गेलै जे बात भेल। धिया पुता के पढ़ेबै लिखेबै अपना जगह राखि के। सबटा गलती अपना माथा पर हम लेलहुँ, हमरे गलती छलै। जाओ जाओ। झूठो के यहाँ और पिन चलि चलि एलहुँ। चलू, नून रोटी खायब लेकिन अपना घरे पर रहब। ठीक। आइ के बाद अहाँ लहिरा के नाम नहि लऽ सकै छी, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? चल बेटा चल। देखै दर्शक बंधु, अपने सब देखलियै आइ काल्हि के युग में के केरा भरोसा करतै? आइ अतऽ लैहरो के लोक नहि भेलै हिनका। आ मारि पीट के घर से बाहर कऽ देलकै। ताहि दुआरे लोक सब कहै कि नून रोटी खाइ लेकिन अपना घरे पर रही, केकरो दुआरि पर नहि जाय बेसी सुनै लए। आ देखियौ, भरोसा केलियै सास सरोहिनी पर, ससुर पर, आ कोइ एकर भेलै? ताहि दुआरे लैहर जे है, जखने अहाँ जे विवाह कऽ के निकललियै ओतऽ से, तखने बुझो बिसरि जाउ ओतऽ के बात, ओ कहियो नहि भऽ सकै है अपन।